अहूँ सब पाछा नहि पड़ल हैब। हम जे सेवामे लागल रहै छियै, एहिमे बड्ड भारी कारण है। आ बड्ड भारी कारण की रहतै रे? हमर कनिया हेबे करै एते सुथर, एते सुन्दर, आ हा हा, आ ततबे हमरा प्रेम करै छथिन, बड्ड प्रेम करै छथिन, एते प्रेम करै छथिन जे की कहू। दोसरके कनिया कोहबर रातिमे कहाँ दन गिलासमे दूध भरि कऽ दै छै पीबऽ ला, आ हमर कनिया हमरा एते प्रेम करै छथिन जे कोहबर रातिमे भरि गिलास मटिया तेल पिया देलखिन। ओना हमहूँ कोनो कम प्रेम नहि करै छियै, एकोटा काज नहि करऽ देली ना, मुदा ई है जे मानबे नहि करै है, सदिखन कोनो ने कोनो काजमे लागल रहल। अखनो देखियौ, घरमे न है। गेली रमौल वाली, ये कतऽ गेलियै? ये कते जोर से हल्ला करै छी? आ ये कतऽ गेल छलियै? बाड़ी में गेल छलियै जरना लाबऽ। ओ बाबू, फेर काज करऽ गेल छलियै? नहि नहि, हम पूछै छी अहाँके, कहै छी हम नहि काज करू, तऽ अहाँ काज केला करै छी, कहू तऽ? तऽ अहाँ चलि जाइ छी कहाँ ने कहाँ, तऽ के जरना आनि दितै? तऽ जाय पड़ल ने। बुढ़िया नहि घरमे, हमर मतारी भरि दिन जे हुक्का गुड़गुड़बैत रहै छै, ओ लैतै ने। गे दैया, केना ओते भारी उठा कऽ लैती? ये केहन बात बजै छी? देखू, अहाँ काज नहि करू, बुझली कि नहि? नहि। एकोटा काज करऽ के नहि। तऽ कथी करियै? अरे, हमर कनिया भऽ के अहाँ काज करब? लोक हमरा हँसि के मारि देत। गे दैया, तऽ काज धंधा नहि करू तऽ की करियै? की करियै? हाँ। अहाँ जैसे मात्र नीक नीक खाना बनाउ आ ओकरा हमरा से पहिने खा जाउ। मतलब खाना बनाउ, अहाँ से पहिने केना खा जेबै? मुँहेमे खती ने। नीक नीक खाना बनाउ आ हमरा से पहिने खाउ आ हाथमे रिमोट लिअ आ बिछौना पर जाउ, बैठ कऽ आ टीवी चलाउ। आइए कैला कहै छी खाउ आ पड़ल रहू? एकर मतलब तऽ भेल खेनाइ आ सुतनाइ। हँ, हम उहे चाहै छियै। अरे, अपना दुनू गोटाके प्रेम पूरा चौगम्मामे जे फेमस है, सब जानै है जे प्रेम हेबाके चाही तऽ फल्लाँ के दुनू प्राणी जकाँ। गे दैया, तऽ प्रेम रहतै तऽ कोनो कामो धंधा नहि करतै आ पड़ल रहतै? काम धंधा नहि करती रे, अहाँ देखै नहि छियै कते लटि गेलियै से? गे माय, गे माय गे, एकरा जाने कोनो मोटकी पसीन पड़ि गेलैया। ये येहो तऽ जे है ने से सोचैत रहै छै। अरे, हम सोचै छी कथी? कनिका आरो जे मोटा जेबै ने आ पूरा हीरोनी जकाँ लागब। हैं, बियाह कऽ के लायल रही, एहने रही अहाँ, एते के तबाक, एते मोट मोट बाँहि, चलिए तऽ धरती दल दल करै। अखन तऽ पिप्पर के पत्ता जकाँ हिलै छी। या चुपू ने, एके बेर तते हम लटि गेलियै जे ओहन ओहन बात कहै छी। तऽ लटि नहि गेलियै? ई कथी खायब तऽ मोटायब से कहू तऽ? सब कथू तऽ खुएबे करै छी, दूध दही, माछ मांस, सारा चीज तऽ खुएबे करै छी, फल फूल सब। कथी खायब तऽ मोटायब? गे दैया गे, सब चीज खैबे पीबे करै छी, तैयो लटै छियै। बुझै छियै, एगो कारण हियै। हमरा बुझाइए एगो चीज खबै तऽ मोटा जायब। कथी? जूता चप्पल। अहाँके तऽ मने होइए जे कखनी एकरा पीटी बोलू, आ झूठे के कहै छी खोया पड़ल रहब, छुछु दुलार देखबै छी। ओहिना मजाक कैलियै। कथी खायब तऽ मोटायब, कहू तऽ? बुझै छियै? हाँ। सब चीज खाइ छी, तैयो लटै छी। एगो बड भारी कारण है। बड भारी कारण? कोन कारण देखाउ ने, ओहि कारण के थुथना थुड़ि देबै। के दैया के, केना थुड़ि देबै? देखियौ, दूध जे कीन के पियै छी, धोछियाही दूध वाली सब छुच्छे पानी धऽ के दूध दैया। हो बाउ, ई पानि वाला दूध खाइ छी ताहि लऽ के छियै? हाँ। हौ दादा, हौ कारण तऽ घरेमे है। आइए तऽ ई दूध वाला पानि अहाँ खाइ, पानि वाला दूध अहाँ खाइ छी कैला? तऽ कोन दूध खाइए? दूध में से पानि निकालि के खायके चाही ने। हमर घरवाला तऽ एते होशियार है, दूध में से केना पानी निकालबै? आराम से निकलि जेतै। केना? केना निकलतै? ओ तऽ मिझरा गेल रहै छै। भल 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 बजैत रहतै आ दिमाग लगातो है ने। यानी सुनू, कहै छी। हाँ। अहाँ चाहै छी ने हम मोटाइ? आहा, हम चाहै छी हम मोटा जाइ। ये 15 दिन में मोटा जेबै। 15 दिन में? हाँ। कोन जड़ी है? देखियौ, अपने गाय कीन लै छी। हाँ। अपना घर के दूध दही खायब। हाँ। केहनो लटल आदमी मोटा जेतै। हम तऽ आरो मोटाइलो छी ने। गजब आइडिया, गजब आइडिया रे। अपन गाय रहतै, अपन दूध रहतै, दही रहतै, घी रहतै, छाली रहतै, खुआबै तऽ मोटाबे करबै। एकदम गजब आइडिया। लेकिन ई हम होय कहाँ देब से? जा तऽ कहै छी मोटेबो करू, गायो नहि कीनब तऽ केना होतै तऽ? जखने गाय किनबै, हाँ, अहाँ घास कटबै, घा- अहाँ कुट्टी कटबै, अहाँ गोबर उठाबै, गोबर पथबै, तब तऽ जे हो छी तहूमे आधा भऽ जायब। ये सब सोचि लेने छियै तैसँ कहै छी। कथी? आब देखियौ, अहाँ हमरा सब दिन रहै छी उपराग दे जे हमरा माय से ई काम नहि करबैया। हाँ। अहाँ माय से घास कटा लेबै ने? हाँ, माय घास काटतै। कुट्टी अहाँ काटि देबै। कुट्टी? हाँ। अरे ओहि कुट्टी के तऽ हम कुट्टी कुट्टी कऽ देबै। आ बचि जेतै गोबर, कोदारि लऽ के फेंक देबै ने? कोदारि रे, हाथ लऽ के फेंकबै। देखियौ, एकोटा हमर काम बचलै? बचलै की? कोन काम? आ दूध खाय वाला काम। आ मोटाइ वाला? आ मोटाइ वाला। तऽ शुभ काम में देरी केला करै छी? जाउ ने, गाय कीन के लाउ ने। हम जाइ छी अखन लाबऽ। पाइ कौड़ी हवे कि ना? ए, धेने छी की। ठीक है, जाउ। अहाँ जाउ घर में, बुझली? हाँ। कोनो काम नहीं करऽ के है, ठीक है? जाउ, हम जाइ छी गाय किने ला। हे, देख सुन के नीक गाय लेब, ठकायब नहि। ए, एकदम बढ़िया गाय लेबै। देखियौ ने, जाउ अहाँ। अरे एहन गाय लेबै ने जे देख पड़ोसिया जड़ि मरतै। हो, ककरो गाय बिक्री में छौ? हो, ककरो गाय बिक्री में छ? ए, कई गांव घूमि एली, गाय नहीं भेटैया। हौ, ककरो गाय बिक्री में छ? हो बाऊ, ये लड़की है। अरे ओ तऽ लटल बुटल है, ओकरा दूध खियाबै तऽ मोटतै, ई तऽ मोटाइले है। कनिका बजबै छियै। हेलो। हाय। अरे कते मीठ बोली हो। कहलिए सुनू ना। कथी? कहलिए कथी नाम हवा? कैला से? कहू न से। बिजली। बिजली? हाँ। अरे तही से तऽ हमरा करेजा पर गिरली। एनी आउ ना। कैला से? आउ ना। कथी? कहलिए कथी? बियाह भेल है कि कुमारे छी? कैला से? कहू ना। कुमारे। कुमारे? हाँ। हमरा बियाह भेल रहे, बहु कोबरे राति में मरि गेल। तऽ हम कथी करू? आ तहिया से खरे के खरे छी। ए, मुँह बनि ही मरि गेलै, मुँहे में प्राण छूटल है, मुँहे नहीं बंद करै। केतनो ओझा धामी के देखलियै, मुँह नहि बंद करै। बादमे सोचलियै हाँ। कहीं भूख लागल होतै, मड़ुआके रोटी पका के तबते मुँह पर धऽ देलियै। कहलियै ले खाइते चलि जो। तऽ हम कथी करू? हमरा जोरे बियाह करब? अहाँ से? हाँ तऽ कथी है, पाकल छी से? आ बियाह? ए संपत्तियो है। संपत्तियो है? तऽ है की। कते है? 15 कट्ठा खेत है। आरो घर? कोठा वाला घर है, 4 गो कोठली है। हाँ। हाँ, अरे सूता काल में एगो कोठली में मूड़ी धऽ दै छियै। हाँ। दोसर कोठली में टंगड़ी धऽ दै छियै, तेसर कोठली में हाथ धऽ दै छियै, आ चौथा कोठली में जो बची से धऽ दै छियै। करबै बियाह? रुकू कनिका देर हमरा सोचऽ दू। सोचू ना। हाँ सोचै छी। आ हमरा अंगना में टॉयलेटो है। हाँ टॉयलेट है ना? घरों में है, अंगनों में है। अंगना में के टॉयलेट हाँ एकदम मुंह बने रहे छै पूरा एना कऽ। आइए तो हम खुले में जबै। है बस, दू दू गो टॉयलेट है। हाँ। हाँ करू ना बियाह। कनिका देर सोचऽ दू। आ सोचू सोचू सोचू। गेदैया एकर घरो बाली न है आ कोई घरो घरारी सब है, संपत्तियो सब है, तऽ एकरा से के नहि बियाह करतै? कऽ लै छी। काली सुनू ना। हाँ, हम करब। बियाह करबै? हाँ। आ ली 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 ली। लू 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 लू। चलू मंदिरे में कर लै छी। चलू। हाँ खर्चो बचि जायत। चलू। गेदैया ई मर्दवा काल्हि गेलै गाय कीन, अखन धरि ला गाय कीन के नहि आलै। आ झूठे के की कहतो हमरा पतियाबैत रहै छै, हम ओकर सब खेला बेला बुझैत रहै छियै। गे तोरा नहि देखै छी तऽ हमरा नींद नहि होइए। बोलू आ ई केना काल्हि से गेलै से गेलै बुझाइए तऽ उहे आबै है। हौ बाउ हौ केना कऽ मुँह देखैयै? ये कहला ओना मुँह कान झाँपि कऽ अबै छी, बुझाइए कोनो नया तरीका सोच लिअ। झपाइए। गे दैया गे बड़ी शान के माला पहिरने छी। हाँ मंदिर गेल छली ग। अहाँ करै छी हमरा पूजा पाठ करमे नहि निमन लगैया, हमरा संगे कहियो नहि जाइ छी, आइ मंदिर चलि गेलियै। चला गेल। आइ शिवराति है ना? हाँ आइ शिवराति रहलै। आइये तऽ गाय कहाँ बे? गाय किनलियै या कि नहि? किनलियै। हाँ हाँ आइ की दूरा पर है। कोन रंग के गाय लेलियै? कोन रंग के? गोर है। गाय उज्जर होइ छै कि आदमी के ना गोर कहतै? माल जाल के उज्जर कहै है। नहीं तो ई गोर है। गोर है। ओ आ देख सुन के लेलियै ना? बढ़िया से देखलियै। मतलब 4 गो टांग है कि ना? टूटल फूटल तऽ नहीं ना है? 4 गो, एकरा 2 गो टांग है। गेदैया ई मर्दवा के जानी ओहि मंदिर में बाबाजिया भांग पिया देलकैया, ई तऽ भंगिया भंगिया के बजैया। दुइये गो टांग केना होतै? एकरा 2 गो है। अच्छा लऽ के आउ। सुनू ना। हाँ। अहाँ आँखि मुनू। आँखि केला मुनिए हम? डायरेक्ट देखबै तऽ नजर लागि जेतै ना। गेदैया ठीक है लऽ के आउ। हाँ। आइली? हाँ आइली। ताकू। भगवान करे आन्हर भऽ जाए। ये ताकू। ताकू ना। गे my गे my गे ई तऽ कनिया बुझाइया। गे दैया गे सेनो टिकली कइने है। हाँ बियाह कऽ लेलियै। ये ये नहीं आता ओकरा लग कतऽ जाइ छी? झूठ फूस के बात करै छी, बियाह कऽ लेलियै। हम किना? हाँ। हम नहि करै छलियै। हम कहलियै हमरा घरमे एक सुन्दर घरवाली है, नहि करबै बियाह तऽ ओहि गाँवके जनी जाय सब कहै छलियै कहलू कहलू कहलू, तऽ कऽ लेलियै। मतलब साँचो कऽ लेलियै या? हाँ। आइए झूठे के कहै छलै तोरा सब प्रेम कर छु तऽ केना एकरा से बियाह कऽ लेलियै या? प्रेम अहीं से करै छी। केना बियाह कऽ लेलियै या? कहलियै गाय लाबऽ से पहिने गोबर करनी लबै छी। गोबर करनी? हाँ, गोबर करनी। गे माय गे, ई तऽ घोघे में से हमरा मुँह दुसैया, ई हमरा गोबर काटि कऽ देतै। मुँह दुसैया? हाँ। हाँ ये मुँह दुसै छियै। गे गे गाय पकेला आगि उठबै छी, कतऽ कऽ धरबे आँय? या साँचो कहै छी हाथ मुँह चमकबैया। हाथ गे गोर है तऽ चमकबे करतै, आ तोरा काला से किछु नहि हेतौ। आइए एके राति में रंग बदलि लेली। गे दैया गे दैया गे, तही से तऽ हम कहिए काल्हि ई मर्दवा कैला तऽ लौपटी मारैया, हमरा खोया पड़ल रह। तोरा तऽ ई खेती करे के मन छलौ। आइए एनी आओ तो। ओ बाबू। हाँ। कहलिए घरवाली मरि गेल, उ के हब? से कहलिए? तऽ सुनू ने कहै छी। कथी? मरि गेल रहै, सारा पशु उठि के चलि एलै। देखी ने जी मुँह झरकल है। से तऽ बुझाइ झरकल कचरी। गे कथी दुनू कुदुर फुदुर कर छै कात में जाके? अहाँके बड़ाई करैया, कहै छी बड़ शान के है। सुनू एगो बात कहै छी। कथी? हम ओकरा रहऽ नहि देबै, सौतीन के कोनो घर में रखलकै या। गे दैया गे दैया, खाली हम एकरा खाना रहे देबै। कथी कहै छी अहाँ? हम नहीं रहे देबै ई सौतीन के। नहीं रह देबै? नहीं। अहाँ रुकू। ए कथी? चल निकल घर से। गे दैया गे, हम अपना घर से कतऽ जाउ? चल निकल घर से। कैला? नहीं नहीं, खा खा कऽ जे मोट भेल जाइ छै से तोरा की मन हौ? हैं, एकोटा काज नहि करै छै, खाली खाइ छै आ पलंगड़ी पर बैठ कऽ टीवी चलबै छै। हैं? कोन मुंह से बाजै छै रे पपिया हवा? कोन मुंह से तू बाजै छै? एना कर, तो नहिरा चलि जो। कैला जी नहिरा? तो नहिरा चलि जो। कैला चलि जो ना, ई पुरान भऽ जेतै तऽ तोरे लऽ अबौ। एकर मतलब ई घर वाली नया पुरान कऽ के रखबै? हम कतौ नहीं जाबै, हमर घर ई है। हमरा से बियाह केलक तऽ 5 कट्ठा खेत लेलक हमरा बाप से दहेज, हम अपन खेत पथार घर दुआर छोड़ि के चलि जाउ? आ एते दिन जे एते एते खाय ले, ऐं? मंगनी में 5 कट्ठा ले लियौ। तोर बोली बेसी निकलै छौ, कतौ जाय वाला नहीं छियौ। एना करू, हम बुझै छी एकरा हमरा पटरी नहीं खतै, ताहि दुआरे आब धन संपत्ति के फाट बखरा कऽ लै छी। ई कहना संपत्ति दै छी। नहीं ने देबै? फुट्टी कौड़ी नहीं देबै। के फुट्टी कौड़ी तऽ देबे नहीं करबौ, आ ओहिना बुझाइ छौ तोरा। साचो नहीं देबै? नहीं देबौ। ठीक है, जा छी गांव में पंचायत बैठाब, सब लोग के कह। जो ना, जो ना पंचायत बैठोगा ना, जे सरपंच के एक एक क्वार्टर पियाबै ना, फैसला एमरे करते। एकरा बुझाइ छै सौंसे दुनिया में बुधियार हम ही छी, हम बड़ मूर्ख। तोरा दुनू लगन हम चलि जाबू, चुपे चुपे कुछो नहीं बजबौ। हाँ चल जो। जा छी थाना में निवेदन दिया जे हम जितते छी, ई हमरा से चोरा के बियाह कऽ लेलक, तू बहुआ के केसो लागि जाइ है। हो बाऊ। यान यान केस बनाबू, तोरा दुनू के जेल में पकड़बाबू हम। कथी? कई थाना में जाइ छी, दू बउआ के केस लगे, हम तो कहै छी दू बउआ के मोछो लगे। हाँ। सुन ना। कथी? पुलिस बा बड़ मार मारतू। ये हम मार नहीं खाए जाइ छी। सुनू ना। हाँ। कनी मनी दऽ दियौ। दऽ दिए? हाँ, कनी मनी। आह, कते पवित्र विचार है लड़की के। हाँ। लड़की कही दीदी के कनी मनी दऽ दियौ। कनी मनी? हाँ। कते दिया के सोचलिया? 15 कट्ठा खेत है ना? हाँ। 2 कट्ठा लऽ ले। 5 कट्ठा तो तोरा हमरे बाप देले हो, दै में से हम 2 कट्ठा लेबै। कथी करबै लक्का? असगर जान छै, कथी करबै? हमसब 2 प्राणी छी, इम्हर आना दू प्राणी छी, काल्हि तीन प्राणी होय, परसू चारि। हे रोज डेली थोड़ी होते। तऽ अहाँ ओकरा लऽ के रहब, हम अपन धन बीत लऽ के रहब। हम तऽ आधा आधा लेबै। नहीं देबो आधा। तऽ नहि देबै तऽ जाइ छी निवेदन दिअ थाना मे। थाने थाना केला करै छै? तू सोहरि दे मन से, हमरा कथू नहि देबे तऽ हम जायब ने कानून लऽ। की करबै, की करबै? ये कथी करब? दऽ दै छी। दऽ दियौ। ले, 15 कट्ठा है। हाँ। 7.5 कट्ठा भेल। आ घर? 4 गो कोठली है ने? हाँ। 2 गो कोठली लऽ ले। ठीक है, होते जा। आब तऽ भेलो ने मन खुशी? हाँ, भऽ गेलै। केहू ना पिंड छूटल। चलू। चल चल चल। ये कतऽ चलली? जतरा पर पाछा से केला टोकले, जतरा पर पाछा से केला टोकले। अखने केना जतरा बना लेब? सब चीज फाँटि लेली से जतरा बनायब? आब कथी फाटक है? आब असली संपत्ति फटबै तब ने जायब। कथी असली? नहीं मालूम। अहाँ कथी छी? हमरा फटबै? हाँ, फाटि लेबै की? हमरा फटतै? हाँ, फाट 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 फाट। गे, केना फटबै एकरा बोल। ओ फाट। केना फटबै? कथी बुझाइ हम फाट नहीं सकै छियै? आ एते कुछ धन संपत्ति सब फाटि देलियै आ घरवाला के फाटि नहीं सकै छियै? तऽ केना फटबै? फाट फाट ने केना। भनसा घर में जाइ छियै, हँसुआ लबै छियै, बिच्चे बिच्चे चीर दै छियै। ओहि कात के तोहर, ओहि कात के हमर। बड नीक फटल। ओ बाबा, ओ मर जाबो। तऽ हम कथी करू? चिरती तऽ मरती नहीं। बड़ी शान के फटनाइ सोचने है, लेकिन अहाँके घर वाली बड़ प्रेम करिए ना। कैला एना मुँह कैने छी? अब ये केना फटते हो? ए मारा, हम मारा उरा वाला काम नहीं करी छी। हाँ। सोझो आधा चेन्हा लगेलियै। हाँ। ओहि कात के ओकर, एहि कात के हमर। हाँ, एहिमे हमरा कोनो कष्ट नहीं है। ना, सुनू ना। हाँ। हम तऽ अहाँके सेवा करब अखनो, ये केहनो छी तऽ घर वाला छी ना। सेवा करबै? हाँ। हाँ, करू करू करू। ला। आइए सुनू ना, अहूँ तऽ थाकल छी, फुसला के हमरा से बियाह कैलिय, बड़ थाकल होय। लाउ, हमहूँ ऐसा के दवाइए दै छी। हाँ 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 हाँ, एगो आरो जे रहितै हो बाबा। गे माय गे, हमरा कात के ठीक मौगी मार देलकै। ले। है। ले सौगी। है। ले। है। ले। है। ले। है। है। नहीं नहीं, तो दोनों मौगी मिलके हमरा मारे चाहिए एगो असगर मर्दबा के। गदया, तऽ कथी करू? हम अपन फाट नहि लू। फाट लेबे कि मारबे? तऽ हम कथी करू? बेसी चोट लागि गेल? चोट नहीं लागि गेल। अच्छा, एनी चलू आया। हे, एनी चलू। जा, कोनी जा हो बाब। एनी चल। है। हाय, एनी जल्दी की। हो बाब हो, वही दोनों मौगी मिलके मार देलक हो दादा। नहीं नहीं, दोनों मौगी मिलके असगर मर्दबा के एना मारते। मर्दबा असगर है, मौगी दूगो है तऽ कथी करतै? आब गोर पकड़ै छी, चलू। ए, हमहूँ गोर पकड़ै छी, चलू ना। जा जा जा, चिरा गेलै। चलू ना। चिरा गेलै। हो बाबू हो, हो चिर देलक हो दादा हो। ओ पड़ोसिया सब हो, वही दोनों मौगी मिलके चीर देलकै हो। नहीं नहीं, वो नहीं बुझी। तोरा एते प्रेम से बियाह कऽ के लेली हुआ आ तहु नहीं बुझी छै? गे माय, गे माय, एने एने मर्दावा ठग फुसला के बियाह कर ले, पौरो या खेत में बियाह के कलायल आ ऊपर से मारे छै गोरीबा। ले, नहीं रहबू जो। जा है लवकी है, सुन ना, है है लवकी। ये यानी कतऽ अबै छी? भगा देलिए। भगा देली कि भाग गेल? ए रे, जे अहाँके दुख दे तकरा हम रह देबै? गदया गदया गे, कोन मुँह से बजै छी? एके गो है। बाबनी कला रहब। अब हम होने रहब अहाँ ल, जाउ अनी जाइ छी अपना मतार बहिन ल रहब आ भाई ल। हटू। गे गोर लग छी गे, गे गोर लग छी गे। जाउ ने, ओकरा पकड़ि के लाउ ने, गोर हाथ पकड़ि के। नहीं, आइ के बाद एहन गलती नहि करबू। नहि करबो हम, आब तोरा लग नहि रहबौ, ई सोच ना। नहि। तू चारि गो बियाह करबा ते तोरा लग रहबू हम? तो जतऽ जेबे ततऽ जेबो। तऽ चल। चल।